आ गे गे कथी लगेने छियै सुन कहै छियौ कथी तू एहि मौगी दिया कहली हाँ जे हमर बहू हब हाँ। कोई बात नहीं सार तोहर लाइफ हो हाँ। तू कहली एकटा हमर बेटी हब हाँ। कोई बात नहीं लेकिन हमरा गर्लफ्रेंड के जे तू एना कहै छै हाँ। देख भाई हंसी मजाक बहुते भगलौ गर्दन चापि देबो हम रे सार हंसी मजाक नहीं करे छियै इहे हमर बेटी है आ एकर मतार हमर बाऊ है हे हाँ। ओहन बात बजली ने मुंह चिर देब हद होई कोनो बात के बुझलियै ते ई बाते ने बुझे अनसा हैं एकटा बात कहू तऽ अहाँके माय के एहि साल के वास्तव में है ए करहीबा कहता तू हमरा माय के परेशान कर छी हम तोरा माय के कैला परेशान करबो तोहर माय हमर घर वाली आ तू भेला हमर बेटी ओते दिन से तू ही हमरा माय के परेशान कर छले छोड़बू ने तोरा करहीबा खाई के कुत्ता तोरा हम नहीं चिन्ह छलू तू अते हरामी होबे ए, चुप चुप तू बात नहीं बुझै छी हमर कथी नहीं बुझै छियै देख तू पेटे में छलही तऽ हम मरि गेलियै हाँ। आ फेर से हमर जन्म भेलै पुनर्जन्म हाँ पूर्ण जन्म ई सारे कहै छलै बेसी फिल्म नहीं देख करण अर्जुन के भूत सवार भेल सार करण अर्जुन के देख, वही बात सुन ना पहिले देख, तू अपन पहिले दिमाग स्थिर कर आ हमर बात पहिले सुन तोहर बाप छियो तो लागी हम कैला खराब सोचबो समझा दियो एकरा सुन भाई गोर लागे छी तू हमर दोस्त छे तू हमरे दुनू आदमी के लाइफ कैला बर्बाद कर छे अभी त हमरा सबके प्रेम शुरुआते भेलिए काल के दिन में बियाह शादी करबै धिया पुता होतै देख सर तू ई बात सब आप भूल जो कैला कि हम अपन बेटी के बियाह बढ़िया आदमी से करेबै तोरा सन लुच्चा लफुआ से नहीं करेबै सर हम लुच्चा लफुआ भऽ गेलियै हाँ आँय तोहर दोस्त छल ओ सब दिन से आब दुश्मन भऽ गेलियै हाँ साहब, हमर दोस्त मरि गेलै हमरा हमरा बुझाय ई पागल भऽ गेलै ई पागल भऽ गेलै बुझाय आखिरी बार कहै छियौ काथी हमरा अनसा के बीच में जे अयले ने सर तऽ चीर देबो हम भूल जाबो कि तू हमर दोस्त आ छै देख आ हमरा बेटी के बीच में तू एला ने तऽ सार तो नकबासा चेंज कर देबो और कोन बेटी कही बाहर कैसे बेटी बेटी नहीं हमर गर्लफ्रेंड है सार कैसे चलो सामने पूजा भगवान तो आता नहीं ई सार बेसी सने गेलै या सार तोरा नहीं छोड़बो तू हमरा बेटी के साथे ना करबी आ तोरा छोड़ देब हम आ सार या या तोरा नहीं छोड़बो हम आ तोरा नहीं छोड़बो अनसा बेटी बेटी होबा होबा हम अपन बेटी के हम अपने हाथ से मार देलियै अनसा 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 उठ ना अनसा गे बौआ उठ ना आर तोरा चक्कर में अपना बेटी के अपने हाथ से मार देलिए आ तू जले रही थी तो अपना बेटी के कुछ नहीं होई देती है हंसा बुआ अनसा हंसा हंसा अनसा तू हम अपने हाथ से अपने बेटी के केला मार दिए सारा हमारा हाथ पापी है हे भगवान हमार बेटी के कुछ नहीं हुए हे भगवान कितना हम अपने से अपने बेटी के मार दिए अनसा उठू ना अनसा केना भऽ गेलै हमरा छोड़ि के नहि जाबा अनसा अनसा आँखि खोलू ना आँखि नहि मुनू हम आइ कुछो नहि होइत कुछो नहि होइत हम आके कुछो नहि होइत गई दैया गई अखनी तक ने छौरी एलैया हमरा तऽ परान अतनी टाके भेल है घरमे कते काले बंद रहू कहीं कोनो बाटे ओ छड़ा ने चलि अबै कि जान गेलै मुसीबत हमरे ऊपर कैला पड़ि गेलै ई छौरी के किछु नहि फुराइया हमरा अकेले नहि नीमन लगैया कते काले घरमे दिन देहार के रहू हम बैठल मने नहि लगै छै कौआ काठी जकाँ भेल हे ई छौरी एक मिनटके लागि गेल यऽ कते टाइम लगा देलकै जाइ छियै रसीलिए घरे कनिका काल बैठब अकेले अपना घरमे कौआ काठी बुझाइया कनिया है रसीली कनिया आबऽ बैठ। कथी कैला अइली हमरा घरे याई बैठा ना कैला बैठती हरदम हमरा से झगड़ा करत रहै छी वोल सन के बजते त हम कैला तऽ बैठू एलियै कनका बतिया अइला एना कैला बोलै छ नहीं हम नहीं बैसल जब जाओ हमरा घरे से जाओ ना सुन न छौरियो नहीं है एक भोरे गेलै अखनी तक नहीं एलै ओ छौरा के डर लगी हवा कथी कहब कहलियै हमरा तऽ एते ही चिंता है अखनी कोई कतौ नहीं है कहीं टर तर तड़पि जाय आबि जाय तऽ हमरा परेशान कऽ दे आइए काकी तो उ अहाँ से प्यार करता हूँ केला निकाले छी हे कोन थुथुर मौगी छा तो काल्हि के जनमल धिया पुता है आ उ हमरा कहैया हम तो बियाह प्यार के बात नहीं है ओ एके बाजी कहैया तू हमर बहू छे हम तोहर साई छी से कहै ताहि लए हमरा बड़ कुनका डरे बारह लागत फेर फेर कुछो कहऽ लागत हम परेशान भऽ कऽ मरि जाय कनका बतिया ने बैठ ने बैसे छी कतऽ गेल गोलगप्पा की जाने गेलियै ओन्हिए गेलैया जाय दह आ मरद मानू घरमे है ओकरा काम काजमे कैला ने पठबै छै मुग जकाँ पदका करैत रहै नहि नीमन बात होइ है कि काम धंधा करतै तऽ नीमन रहतै। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देखिए साहब, साहब, कथी भऽ गेल डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, जल्दी देखियौ। कपार फूटि गेलै, देखियौ ने जल्दी। डॉक्टर साहब, नहि किछु होतै। हम डॉक्टर साहब के बचा ली। ठीक भऽ जेतै, डॉक्टर साहब के नहि बचा किछु ली। होतै। डॉक्टर साहब के बचा ली। डॉक्टर साहब जल्दी कुछो करू ना। अहाँ स्थिर रहू ने ठीक भऽ जेतै नहि किछु होतै। अच्छा, आइ खोलू ने। अच्छा, आइ कुछो नहि होइतै बा, कुछो नहि होइतै। ठीक भऽ जेबै बा, ठीक भऽ जेबै। नहि किछु होतै। आराम आराम से डॉक्टर साहब। अहाँ बाहर जाउ, अहाँ जाउ, बाहर जाउ। नहि किछु होतै, अहाँ बाहर जाउ। नहि किछु होतै, नहि घबराउ। भगवान लाइक कैसे हमरा अनसा के बचा लिया, हमरा अनसा के बचा लिया। ओकरा बगैर हम जिंदा नहीं रह सक, नहीं रह सके जिंदा। अनसा हमरा से मिलायल चले, एहन हादसा भऽ गेलै, ककरा हम कथी जवाब देबै? एकरा माय के की कहबै? ककरा हम कथी? हमर अनसा केना डॉक्टर साहब? ठीक है, नहि घबराउ। कनी देरमे होश चलि एतै तऽ लऽ के जा सकै छियै। होश चलि एतै? हँ, ठीक है, नहि किछो है, नहि घबराउ। अभी तऽ हम भेट सकै छी अपना अनसा से? हँ, भेट सकै छियै। धन्यवाद। जब चलिए यो एम की दाबर आलू नहीं बैठली खेत में केतना टका खीद ली आलू बेटा कथी भेलौ बौआ? कथी भेलौ? कोई मारल कौआ? बाज ना। की कहियो भाई, हम बहुत बड़का पापी छी, हरामी छी, कुत्ता छी। कोन कथी भेलौ? बाज ना। हम अपने हाथ से अपना बेटी के मार लिए। बेटी के? रे कोन बेटी? कत्ता से आलू तोहर बेटी? बियाह ना शादी भेलौ, बेटी बेटी करै छै। तू बात नहीं बुझै छी गे, हमर बियाह भऽ गेल, हमर बेटी है। गे माय, हमर बेटा सनाइ गेलै। मैं सनकल छी हम साचे। कत्ता बेटी आ तू तोरा रे? आइ ये दीदी, पहिले कहै छलियै बहु मत रे है, आब तऽ एकरा बेटियो ऊपर भऽ गेलै। की कहियो कनिया, हमर बेटा दिन दिन भसियायल जाइ, हम अपने बता भेल जाइ छी गदैया। आरो बही के पिफी कहिया बियाह कर लेलकै? की जाने गेलियै यै, पिफी के कहाँ एकटा बुढ़िया जोरे बियाह भेल है। कहै छै जे हमरा वालू बियाह भेल हबे बुढ़िया जोरे, ओकरा एगो बेटी है। जानी ओकरा कुछो भऽ गेलै तऽ कहै छी जे हमर बेटी वालू किछु भऽ गेल। धा बहिन, हम पागल छियै? सनाइ की गेल है उ? कुछ नहीं भेल। नहीं सनकल छी हम, साचे कहै छी। हम अटी वाले हम से साले हमर बेटी के कतऽ ने कतऽ लऽ अरे गेलै। बौआ, जवान बेटी? हाँ हाँ, सवाल है, हमको सोच लिए। हम अपन बेटी के कैले हम नते बात छोड़ा सबसे मिला तू बे बात समझावे चले ले समझे चले गे माय गे मारे के चाही वह सार के तो लाई गेल धोखा से हमर बेटी के कनिया तू कहैत रहा कोन नामी गुनी एकरा लऽ जाय पड़तै नहीं तऽ ई हाथ से भी हाथ भऽ जेतै हम जाइ छी पागल नहीं पागल ये? बनबै छी। नहीं तोरा लऽ जेबौ नहीं पागल है नहीं डरामा करे तो कथी खेला कोई ना झूठो का हम नहीं छियै पागल सर मार दे झापर आइ कान कान के गुज ओइ कान में धऽ देबो सर नौटंकी करे छै तोरा बारे में के नहीं जानी हूँ सर तोरा अखन तक ला बियाह शादी नहीं भेल हौ तोहर माय बाबू आब बियाह करतौ सर झूठो के तू सब कोई ना हमर बात बुझै छी भन्ने नहि बुझै छी जे बुझै छै से हम बुझै छी विपत तऽ हमरा में पड़ल है ने यो दीदी जब ई कहबे करही बियाह भऽ गेल बेटी ह तऽ पता लगाव बहू के आ बेटी के एकरा मंगवा दियौ ना घरे में हाय ओइ बुढ़िया के मान के घर में धरू गे माय गे माय कोन उमेर में चलू बेटा के चलू चलू भौजी अहाँ के बेटा नाटक करे हवा सबके बुड़बक बनबै है हम सब नहीं जानै छियै गे माय गे चलू ना चौक पर जाय के है